मन तो करबे नहीं करे कि शूटिंग करिए, लेकिन कथी करू। कहने है डॉक्टर की 4-5 दिन में शायद बजऽ लगतै। हाँ वो बहे बौआ के नाको बहे दीवा के। ये गाइस नारियल बौआ नारियल तू कान हमू कान दोनों बड़ा मिल के कान ले। पापा सो गए हैं और ये लड़की सोई नहीं है। जो चाय ताय के व्यवस्था कर गा। बाबू हमरा पूछते पूछते तो परेशान कर देने की जाने गेले। हेलो गाइस गुड मॉर्निंग। पानी पड़ रहा है गाइस, कथी कहूँ केहन पानी पड़ रहा है से समझ में नहीं अभी। रुक देखबै छी अहाँ सब। नहीं बुझाइत होतै पानी पड़े, देखिए केहन पानी पड़ रहा है, हवा तेहने चलि रहल है। हम कथी करियै, देखै छी केहन टाइप के पानी पड़ि रहल है समझ में नहीं। पानिओ पड़ै है आ हवो एकदम बहे है। बौआ के नाको बहे है, हवो बहे है, बौआ के नाको बहे दीवा के। हमरा डॉक्टर लग लऽ जाइके छलै, फोन कयने छली, डॉक्टर छिते है लेकिन पानी के कारण से हम नहीं जा सकै छी। बड़ नाक बहे बौआ के गाइस, बड़ टेंशन भऽ जाइ। रातिमे सुतऽमे एते दिक्कत होइत रहै, अखन सुतल छलै 2 घंटा सुतऽवला बच्चा आधा घंटामे उठि गेलै। नाक साँस लियऽमे दिक्कत भेलै ताहि दुआरे। आब 2 घंटा सुतती तऽ 2 घंटा कोनो कामो करितियै, नहि सुतलै, कनिते के कनिते कथी करू। ताहि दुआरे तैयार भऽ गेली आ जाय लगली तेहन पानी। कथी भेलै? नाकू नाकू बहलै, नाक बहलै बेटीके हमर। चोनू ठंडू ठंडू चलि एलै, ठंडी के महीना। आय नमस्ते कह दियौ सब गोरा के। हाँ नमस्ते, एक बार यारो नमस्ते सब गोरा के। खै नमस्ते, हाँ गुड। आ गोदना गोदा लियौ तऽ बेटा, गोदना गोदा के देखा दियौ। गोदबा लिअ ने गोदना गे सुनरी दीभा गे, गोदना गोदैबे गे गे गे, गोदना गोदा दे, गोदना गोदा दिया। आ धेरै पानी परेर रहेछ, कसरी जानु रे? खाना खाएर के भयो? देखै छी गाइस कते न्याङ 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 करे, एकरा मन ठीक नहीं है गाइस। अँ बेटा हम कथी कहलु, पानी पड़े बार तैयार भऽ के तैयार ओ न बाबू। No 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 baby shark do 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 do, baby shark do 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 do. क्या करूं मैं, मर जाऊं, मेरी कोई फीलिंग्स नहीं है। फोटो ने पोछा दे कथी के छिके हमरा भरि मुँह में पोटे पोटे लगा न हो। पानी पार्यो पानी पार्यो आसिना झर्यो दाइको रुमाल भाउजूलाई मन पर्यो। ला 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 ला। तू कान हमू कान दोनों बड़ा मिल के कान ले ले। हम कान ला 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 बाबू बुलावा पड़ते आप कथी करू। आया आ ले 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 ले। फाइनली सुतले गाइस दीवा। केना केना 1 घंटा घुमेलियै ताहिके बाद बल्ल बल्ल सुतले। बहुत मुश्किल ओकरा सुतमे के लागि ओकर नोज एकदम अंदर से बंद भऽ जाइ है, एकदम जाम भऽ गेलै, ताहि दुआरे ओकरा सुतमे बड़ दिक्कत होइत रहै। आ पानी देखै छी केहन पड़ै है, बड़ टेंशन होइ गाइस। केना के डॉक्टर लऽ जइयै डॉक्टर। अब हम कथी करूँ, अब मैं क्या करूँ, मुझे घर जाना है। चले जाइ छी आब एडिटिंग करै छी कनिका, एडिटिंग में बैसै छी जब तक सुतै है बौआ, ताहिके बाद देखल जेतै केना। नहि तऽ ताले कोनो दवाइ लाबि कऽ ताले सर्दीवला पिया देबै, कथी करबै आब। हाँ गाइस बौआके दवाइ लाबि कऽ पिया देलियै। और अब अहाँ सबके ई कहऽ चाहै छी कि काल्हिसँ हमरा सबके शूटिंग आब स्टार्ट होतै, काल्हि भोरसँ, कैलाकि शूटिंग बहुते दिनसँ नहि होइ है। और एहि बीचमे कार्यक्रम सब छलै दसैँमे तऽ नहि होइ छलै, आब तऽ गोलगप्पाके लऽ कऽ नहि होइ है, गोलगप्पा नहि है तऽ मोने नहि लगै है, सेट पर जाओके मन नहि करैत रहै। तऽ तैयो आब काल्हिसँ हिम्मत जुटा कऽ सब गोरा काम करबै, अहाँ सबके वीडियो देखेबै, वीडियो करबै। आब दीपावली अबै है, छठि अबै है, सब चीज अबै है, तऽ ओहू सब सम्बन्धी वीडियो बनाबऽ पड़तै हमरा सबके। हर साल बनबै छी, ओहो साल नहि छोड़बै। और याद तऽ अयतै गोलगप्पाके, लेकिन हाँ ई तऽ है कि ई तऽ पता चलि गेल है कि बहुते सुधार एलै। और कहने है डॉक्टर कि 4-5 दिन में शायद बजऽ लगतै, रिस्पॉन्स अभी करै है, और अब 4-5 दिन में शायद बजऽ लगतै। तऽ सुनिके तऽ आरो एकदम मन गदगद भऽ गेलै। ओ दिनके इंतजार है जे जे दिन मतलब ओ बढ़िआँसँ बजतै आ कहतै हाँ इशिका मैम। एको बाजी हल्ला करतै, मतलब सेटमे जाइ छलै तऽ कुछो नहि भेटै छलै या कुछो, तऽ एके बाजी हल्ला कऽ दै छलै गोलगप्पा हाँ मैम, एके आवाजमे चलि अबै छलै। ओहन आदमी कतऽ भेटतै एक आवाजमे सुनऽवला। तऽ फाइनली आब कनि दिनमे ठीक भऽ जेतै से आस है, डॉक्टर सब कहलकै। बहुत खुशी छी हम सब गोरा, आब नहि टेंशन, आब ओते हमसब टेंशन नहि लै छियै, बस भगवानसँ प्रार्थना, बस बस प्रार्थना। अहूँ सब करू प्रार्थना, हमहूँ सब करै छी हर दिन हर दिन हरदम हर क्षण प्रार्थना। और अपन नित्य कर्ममे सेहो लागऽ पड़तै, अपन कर्म जे है सेहो करऽ पड़तै। और नया नया वीडियो सब अहाँ सबके समक्षमे सेहो लाबऽ पड़तै, नहि तऽ अहाँ सबके टाइम पास केना हेतै। तऽ चलू गाइस खुशी खुशी गुड नाइट। अब काल्हि भोरसँ शूटिंग है, अहाँके शूटिंग के सीन जरूर देखाएब। हेलो साथी सब, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। केहन छी अहाँ सब? ई सब हल्ला करिए देखै छी गाइस। अखन हम सब आइसँ शुरू कयने छी शूटिंग शुरू करला, बड़ हल्ला करे गाइस। अब आइसँ हम सब शूटिंग शुरू कयने छियै। कते दिनसँ शूटिंग नहि भेल छलै हमरा सबके, कमसँ कम 10 दिन, 10, 11, 12 दिनसँ शूटिंग नहि भेल है, 12 दिनसँ शूटिंग सेट पर नहि आयल छलै गाइस। प्लीज अहाँ सब सपोर्ट करब, वीडियो सबके शेयर करब, कैलाकि जते वीडियो चलतै तते पैसा होतै, और पैसा होतै तऽ हमसब भेजबै ओतऽ इलाजके लागि। ताहि दुआरे मन तऽ नहि करै है, मन तऽ करबे नहि करै कि शूटिंग करिए, लेकिन कथी करू, मजबूरी है, करही पड़तै। काम नहि करबै तऽ कुछो नहि होतै, ताहि दुआरे गाइस। ओके गाइस, तऽ जाइ छी आब शूटिंग शुरू होतै ताहिके बाद। एकरा सबके देखियौ गाइस, सखिया रे सखिया मनसा छी सर है एतऽ। अनसा तोरा कथी अरनेमा बड़ नीक लगे। हमसब तऽ घर में कते दिन खैलिए बाप रे, अपने गाछ। चले आबे 2 दिन 4 दिन पर इतना हम खैली निकले यहाँ टाइम पर पहुंच गेलिए। गाइस नारियल, बौआ नारियल कते छोट है बौआ नारियल, नारियल पीपी नारियल। लड़का के कही तन झाप तो ओकरा झाप तो हट। रोल एक्शन। जो चाय हमर पति दिया रेडी एक्शन। जो चाय ताय के व्यवस्था कर गा। बाबू हमरा पूछते पूछते त परेशान कर देने की जाने गेली बियाह करे पर कते ध्यान है। आई भौजी साथी सब केनाहितो कनि मनि शूटिंग कऽ कऽ घरे अयली, साँझ भऽ गेल छलै, खाना पीना खैली और रातिमे देखियौ बौआ अगर पप्पा सुति रहलै आ ई लड़कीके देखियौ खेलै है खेलै है। आइ काल्हि रातिमे एहने करऽ एकर आदत भऽ गेलै गाइज, मतलब 12 बजे सुततै, 11:45 बजे सुततै, तब तक खेलतै आ खेलतै केना एहने मुँह नोचतै, थप्पड़ मारतै, चिचियेतै, एहन आदत भऽ गेलै की कहू। आर उनके तऽ नींद लागि जाइ, दिन भरके थकान रहे बेचारा कथी करब, और हम अपने थाकल रहे छी गाइस की कहू, हमरा सुतऽ नहीं दे है और भोरे जल्दी उठऽ पर एक्सरसाइज करला। सुतल पापा के उठाबे, देखियो पापा सुति गेलै, बेटी उठल है, देखियो देखो देखो इस लड़की को रात हो गया, सोई नहीं है, नहीं है सोई, नहीं है सोई, ये लड़की नहीं सोई है, पापा सो गए हैं और ये लड़की सोई नहीं है। पापा को उठाओ, पापा को उठाओ, पापा के पापा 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 को उठाओ, पापा के पापा के बदमाश। देख ले तो साथी सब दीवा के बदमाशी, बेचारा पप्पो कथी करते, बेटी से एते प्यार जे करे है ओकरा लागी नींदो खराब कर सके है, बर्दाश्त कर ले है। तो गाइस ब्लॉग निक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Good night, love you all, thank you.